बात ना सोहाई भातार लके अलगे रहे मुखिया से कही भातार लके अलगे रहे। ए ए तऽ हमहूँ इएह विचार करै छलियै का जे दुनू प्राणी अलग भऽ जेबै आ रोज जे मुर्गा रे मछली रे आ खस्सी के मांस कतरबै। अरे बाप रे बाप, यौ हम तऽ अहाँके पाबि कऽ धन्य भेल छी। हम तऽ ई सोचै छी कि जे पछिला जन्ममे हम नीक कर्म कैली जे अहाँ सनके से हमरा मिलल। ओनाहि तो हमरा जे है भरि दिन खटै छी 8 घंटा तऽ 500 रुपैआ होइया आँय, आ ओ कुमार ठिल्ला हमर भाय है आ हमर बाप जे है तकरा मेंटर में हमरा ढोरी ढीला भऽ जाइ है। यह खातिर हम अहाँके कहैत रहै छी। हाँ, हाँ। जे अगर आइ अहाँ सगरे 500 रुपैआ कमाइ छियै आ 5-5 सए जे बुढ़बा छौड़ा कमेतै तऽ घरमे 1500 हेतै कि नहि हेतै? वएह बुझियौ ने। आँय? अरे अच्छा, दुनू 500 खाइयो जेबै तऽ 500 रुपैआ एनहो ओनहो भऽ जेतै तैयो 500 रुपैआ रोज के बचतै। आ दुनू थक मारने रहै, हाँ। छौड़ा जे कुमार ठिल्ला है, चश्मा लगा कऽ हीरो गाड़ी देखाबैत रहै, हीरो गिरी। इएह लए गारि भात दै छियै तऽ कहियो कहाँ हमरा समझाबैत रहै छियै जे अहाँके हमरा भाई के देख कऽ जलन नहीं, नहीं, होइया, अहाँके साथ जलन देब होइया। हम। आँय? आब देख लेलियै हम। देखलियै अहाँके ने? साथ देब हम। अरे हम अहाँके बहू छी, कखनो हम अहाँके हित लए सोचब। आ जे केना के हमर से के दिन दुगुना राति चौगुना हेतै, केना हमर से नीक जकाँ रहतै, 2 पैसा हमरा मैं तो बचतै। लैला लैला चिल्लाऊंगा कुर्ता फाड़ के। भौजी खाना लाओ, अरे भूख कुर्ता लागल है। फाड़ चाहे अंगा फाड़, वैसे कोनो मतलब नहीं है का। आँय? आ शरम विचार हो रे, खाना बका समय तू अंगा फाड़बी तो? हाँ, बका समय रे। गाना गाबै छै भैया, तू हूँ जे छना। ये भौजी। अंगा फाड़ैत फाड़ैत आ कुर्ता फाड़ैत फाड़ैत एकर दिन जाइ छै आ कभी पहुँच जाइ छै छौड़ी सबके सलवार फाड़ै लए। आँय? ला तऽ हेबे नहि करै छै है। सरौआ के जुअन काटा। खाना लाओ ना, भूख लागल है। लाज तोरा हमरा बाप के कथी के जन? लगतै? तोरा बाप के जन? जा, आँय? जा, लोकल एना मे किया छै बजै तोरा छी? हम घरमे? आँय? ठीके भऽ जाइ छी कहलियौ। तऽ भऽ जाइ जकाँ रहू ना। अपन बहू को ले, अब हमर बहू तोरा देख रेख नहीं करतो, नहीं, नहीं खाना से बना किया? देतो। अखने हम बियाह करब, अखने हम बियाह करे वाला बेटा नहीं छी, हाँ। बुझला है? नहीं, कथी करबी? नहीं, अखन किया बियाह करतै? अखन सौंसे दुनिया चराउन करतै, के बुझलियै? आ तोरी जे तहिया देतै बाप कुमठला के, तब एके बेर बहू अरे के आबि के अखन बच्चा हमर बहू उमर रोए। कते भेले हन? आँय? भगला किया? 21-22 भऽ रहल है, हम्म। कम से कम 25-30 साल होते तब बियाह करबै। धिया पुता तू नहीं रहल ही, बुझलही? आब जवान भऽ गेली हन, दूगो पैसा कमा के ला, तब तक घर में खा देबौ, आ नहीं तऽ तोरा हम भीड़ कर देबौ। ए, हम नहीं हाँ। कमाए वाला बेटा छियै, कमाए ला जाइ छै, कहे नहीं नहीं कमाए वाला हम आँय? बेटा छियै ना, तऽ हमहूँ अहाँके खाय लए दै वाली बेटी नहि छी, से कान खोलि कऽ सुन। खाना तऽ अहाँके बाप दे। ए, के जिया बुझलियै? पकड़ कऽ काटि लेबै हमरा। अहाँके नाना देत खाना, कथी केना के नहि दाबी? देबै? आँय? कथी के कथी के दाबी? दाबी? हमर घर दुआर नहि। घर आँय? दुआर। जाकऽ बाप के कही। बाप के की कहबै? तोरा दुनू के कहबै। आँय, हमरा दुनू के किया कहबै? हमरा दुनू के किया कहबै? बाप के की भेलै? कहबै? की भेलै? बाँटि ले। या बापा, या लो, बाँटि ले। कही, कही, आ कऽ कऽ कही खा। बाप, कही। कथी कथी के कहबै? हल्ला छै? हमरा कोई खाना पीना नहीं देब, कमाई ला जो। के कहै छौ? भैया मोगी मेहरा है से बहू के गुलाम। ए, हमरा से मोगी मेहरा कहलो हन त जेने से कह देबा। कथी? आज से हम जेने दुनू प्राणी हाँ। अलगे रहब, बुझल हा? अलगे रहब। हाँ, तू अपना जे बाप बेटा अलग जब खाना बनाबा, खा पिया आ अलग से तू रह। आ तऽ तो सब निर्णय कऽ लेबही? हाँ। निर्णय करे के हाँ तऽ एकटा काज कर, एकटा काज कर। हाँ, हमहूँ सोचै छलियै बहुत दिन लग, एकटा कर बोरिया बिस्तर ले आ दुनू आदमी चलि जो। हाँ, अलगे रह। सही बात। अरे सही में, कतऽ देखियौ, जेतै देखियौ। बोरिया? फेर हमरा बाबू के कतऽ किया जेतै मारै बोरिया बिस्तर लग? देखियौ। निकाल लहार के। यानी आई घर से निकलबै हम सब। किया नहि? हे, रे बथाने घर पर के दुनू जा- आदमी जाओ बथाने अखन हमर पर। बियाह शादी नहीं भेले हन जब तक, तब तक कुछो नहीं नी से नी हिले डोले वाला है। की कहै छौ? कहै कहै छै भीन होला बंटवारा करे ले। बंटवारा? हाँ। ए, कहल कहि जाय। हाँ, हे, तोहर बाप देने छा रहे छै का? नहीं, नहीं, हैं? तोरे बाप हैं? जे देने हाँ, छा। तऽ हमर तोरे बाप जे देने छै। जनमै हमर छौ। बाप देने छै। जनमै नहि हैं? छौ। आइ कुमार छल्ला के ए, ए, बाबू, ए, बाबू। दुनिया चारण करै ले। तोरे को तोरा कहता है, हम इधर सुनो, इधर कथी सुनो। कहै छै, कथी? हम ये कहता है हाँ। कि यहाँ के जमीन पर हम दोनों प्राणी रहेगा। हाँ। और बथान पर जो जमीन है, हाँ। वहाँ दोनों बाप बेटा रहिए। हाँ। वहाँ पर रहिए। हाँ, तऽ सुन ले तू, हम्म। जाबे एकर बियाह नहि भऽ जेतै, घरमे जे छै से हमर छोटकी पुतोहु नहि आबि जेतै, हाँ, हाँ। ओकरासँ नहि पुछबै ताबे जे छै ने गार्जियन हम छियौ, बाप छियौ ने रे, आँय? तऽ एहि घरमे कोनो बंटवारा नहि। हाँ। एक बात देख लियौ, ससुर जी देख और लियौ। सुन लीजिए, हाँ। जहिया आपके छोटकी बहू आएगा, हाँ। आ तहिया पूछिएगा, हाँ। तहिया से हम दोनों को खाना बना के खिलाएगा। जाइए। जाइए। जे मन है से कऽ लीजिएगा। हाँ। बुझे कि अरे नहीं? फरिया जा लेगा। बहुत फैसला कऽ लिया। फरिया एना नहि लेगा हेतै सब बुझलह। चीज से। हाँ। जते जमीन जायदाद है सबटा तू हमरा नाम कऽ दह। कहिए देबो, अरे कहिए कोई देबो। बात नहीं। हाँ। की? कोई बात नहीं। ए, बताई ए, करी ना। ए, काट के धक्का करी लगे। ना। हाँ, हाँ। कपार फोड़ हाँ, देबा। चल बा। ए, कपार फोड़ देबा। हमरा मार। भाई, हाँ, भाई, कपार। देखै छियै, देखै छियै। अरे बाप रे बाप। जब्बर भऽ गेल। जब्बर दुनू सएह भऽ गेल, जब्बर। दुरंग रखिया, दुरंग ए, रखिया। चल, चला उठा। हाँ, उठा, चल। चीर एकटा दो, हिस्सा ले देबो, एकटा हिस्सा दे देबो। कुछो नहि एक देबो। हिस्सा। आ तोरा काटि देबो। तोरा के जेल कुट्टी कुट्टी पठबेबो, काटि देबो। तोरा जेल चला बाबू, पठबेबो, थाना पर। तोरा बाप के जेल थाना पठबेबो, पर। तोरा माय के जेल पठबेबो। अखनी बला थाना साड़ी पर में चला। केस पर। चला थाना पर। थाना पर चला। थाना पर। एकरा थाना से भेंट करा दै छियै, थाना पर चला। चला थाना पर दुनू बाप बेटा चला। थाना पर। बेला जा कहीं के दोनों बाप बेटा के के पटल है, एक के पटल। सुन ना, आय। कहीं बुढ़वा गुस्सा के कहीं छोड़ा के जमीन नहीं लिख दै, आ जखनी जमीन लिख देतै तखनी अपना आरके हिस्सा से बेदखल भऽ जेबै। एगो काम करू। की करिए, की करिए? फटाक से हम ने थाना पर फोन कर दै छी, ठीक ना? हाँ, हाँ। आ जखनी बुढ़वा केस करे ला पहुंचतै तखनी हमर नाम लगतै, उल्टे बुढ़वा के बलात्कारी में फंसा देबै। या ले फोन निकाल कर, फोन निकाल कर। आब हमरा धान में घुसि कऽ आ घास काटि कऽ लिअ पूरा धान के। गाड़ी आबै छियै भौजी, यै की भेल? ये मनसुखा बौआ की कहू, जाय गेल छलै धान के खेती में, मौगी सब जे जाइ माल जाल सत्ता सौ पोसि लेने हाँ। आ पूरा धान के अथी हमरा धाम गज्जर कऽ के चलि गेल ही, आ पूरा घास काटि कऽ पूरा के एन्नी उन्नी कऽ देनी। तहस नहस मन करे कि जाके बेटवा दाई के बेटी से पकड़ा जेतै, गर्दन धक्का में छोड़ि दितियै हम ओता परी। केकरा से हाँ। लड़बै? हैं, केकरा से लड़बै? उ कहत कि हमर बकरी नहि गेल, उ कहत हमर महींस नहि गेल। केकरा केकरा से लड़बै? माल जाल नहीं गेल है, मौगी सब जाके घास काटि काटि के अथी कऽ देने रहे छै, बाढ़ि के डखा एलै से आके पूरा धान सबके डुबा देने छलैया। कहलियै ये बौआ एगो बात कहू? की? देखै छियै उ उ नहि है कन ढोरबा से अपना बाबू के आ भाई के कहाँ बड़ा मार मरल कहिया आयु, एहनो कहूँ होइके चाही। आँय, बड़ भाई बियाह शादी कऽ लेलकै, ओकरा घर द्वार बसि गेलै, तऽ की छोट भाई घर से निकल कऽ चलि जेतै कतऽ? पता है किया मारलकै? लोभ, लोभ कोई विनाश से कालिते विपरीते बुद्धि। वएह ने। बुझलियै? हैं? ओकरा विनाश लिखावे चाहे ओकर बुद्धि विपरीत भऽ गेलै हन। ओ चाहे कि हमर घरवाली जे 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 सिखाबै है ओकरा हाँ, तते करै है। हाँ। ओ कहै कि भाई के मारि दिअ ताकि जते धन जमीन संपत्ति जथा है सब हमर हो तो जाए। अपना नामे हो जाए, बाप के मारि दिया ताकि भाई के नामे नहीं लिख दिया। इसे कहा, इससे दिमाग में कीड़ा चल रहल अरे है। हमरा कहे के मतलब ई बड़ छलै हन तऽ ओकरा पहिले शादी बियाह गेल, ओकर पहिले घरवाली चलि एलै। भगवान भगवती करते काल जाकर धिया पुता होतै तऽ स्वार्थ के जवान। ओकरे हाँ। बाल बच्चा नहि पोसतै पोलतै, जर साथ में रहतै तऽ। हाँ। आ मौगी के कई आदमी के खाना बनाबे के, एगो दियर एगो घर वाला एगो अपने एगो ससुर, चार आदमी के खाने बनाबे के छै, ओहिमे अथी झगड़ा लड़ाई करतै? आँय? अरे झगड़ लगो आ घर के है, खानदान के हेतै, ताहि दुआरे चाहे ने कि एतऽ एलै तऽ एतऽ एनाहिते करू, मगर की करबै, हम अहाँ जे जेबै समझाबै लए तऽ अपने अहाँ सबमे टूटि पड़त। केकर झगड़ा के मोल लिअ? हम तऽ कहै छी कि से किया नहि मौगी के कनिका समझैती बुझैती नहि छै अगना घोड़ा? अहाँ सब समझेबै ने कि हम सब समझैयै? हमर सबके बात मानतै? मौगी से जाओ हम मुँह लगाबे ला बेटवा के बेटी से। आँय? अरे एगो गाड़िए में दियोर कादन छलै, बोलै छै। मंगला हैं, बेचारा अभी काच कुमार है। वएह ने। पढ़ावे पढ़ावे तऽ लिखैतै, अरे भगवान करे कि सरकारी नौकरी कहीं भेट जैतै, ठीक है ना, तऽ एकरे दुनू के सुख होइतै। तऽ केकरा हाँ? होती? आँय, आ बुढ़बा के कते दिन के जिंदगी पाकल आदमी कखनो टबक जेतै जे कोई पता है? आँय? बुढ़बा मरिए जेतै, दूध दही दिया दिन हेतै, देर के बियाह शादी करते नीक सन रहते। पता है भौजी, जाहि घरमे ने हर हर खटखट होइ छै, जाहि घरमे काल अथी जो रोज झगड़ा होइ छै, ओहि घरमे काल निवास होइ छै। हेबे लक्ष्मी के करै। वासना कहियो नहि होइ छै। हँ, लक्ष्मी के वासना केतबो कमा लेतै बरकते नहि हेतै जाहि घरमे काल कंटक होतै रोज के रोज। ओहि मौगी के एते बुझनिक रहिते ने समाद रहे। हम तऽ कहै छी हमर सबके दियर रहिते कहती कि जाओ कमा के लाओ, खाना पीना बना के बढ़िया से दितियै, खैती पीते फुसला के काम करबैतियै, राजपाट लगा लेतियै। आ केहन हमरा धोसिया के सबके भौजाइ बेटा नहि है, है। आँय? हाँ? से देखियौ तऽ कते मानदान कते करैया। मानदान आ करै या आ हमरा जेनाहिते हमरा सबके भौजाइ मानदान केलकै तेनाहिते हमहूँ सब केलियै ने भौजाइके। आ यो हमरे दियोर देखै छियै पढ़लकै या लिखलकै तब जाके यो बसा दे बियाह कऽ देलियै। देखै छियै हमरा दियादनी से कोइ झगड़ा लड़ाई होइ छै? वएह से कहे कि एक हाथे करो आ दोसर हाथे पाओ। अगर एक हाथे भलाई करोगे तो दोसर हाथे भलाई मिलेगा, नहीं भलाई करोगे तो बेकार उसको तो आधा आँच निकल तो विवाह तो होबे करेगा, होबे है ना? करतै, हैं? आ विवाह होते वो अलग भऽ जेतै, लेते रहब तू आ ठीक बेचारा पढ़े है लिखे बौआ, है, हम बढ़िया जाइ है। छी, हमर धिया पुता कोन हेतै छोट बच्चा। ठीक है भौजी, समझा देबै। पुलिसो वाला कल के घर के मैटर है, घर में समेट लीजिए। केसो नहीं लेलकै पुलिस वाला तेहन है हाँ, जे। मंगला बौआ। हाँ। यो की भेल यौ? आँय? अरे हेतै कि अहाँ सब गाँवमे रहै छियै तऽ जानै नहि छियै की भेलै जे। अरे जानबे तऽ करबे करै छियै, एना जे मारैए पीटैए, अहाँ सबके खाना पीना जे नहि दैए, तऽ बियाह शादी किया नहि कऽ लै छी? आँय, बियाह हम अखने करब? आँय, हम चाहै छी कि कुछ बनी, कुछ करी, तकर बाद बियाह शादी करी। अखन बियाह कऽ के हम अपने पैर पर अपने कुल्हाड़ी मारि लू? तऽ आब कथी करबै? घरमे नहि कोइ बना कऽ खियाबै पियाबै वाला है, तऽ शादी बियाह करबै तऽ नीक रहत ने, अपन घर आयल तऽ बना सुना कऽ खियाएत। अहूँके मारैए, बुढ़बोके मारै, झगड़ा लड़ाइ करै छी तऽ नीक होइए? झगड़ा लड़ाइ तऽ हमर भौजाइ नहि करे करे की कर लुठिबू नहि करे है, हमरा सए पीछे दिन- पीछे हमर भाइयो करे है। कहलाम नहि 100 दिन के काई खट खट एक दिन बिसा जाइ है। आँय? गेल छलियै थाना पर। तऽ की कहल? पुलिस वाला कहलकै जे आपस में झगड़ा फैमिली मैटर है, आप लोग खुदे फैसला कर लीजिए, चाहे गांव समाज में पंचायत बैठा कर हल कर लीजिए। तऽ हम तऽ कहै छी पंचायती बैठाउ ने, तऽ बैठाउ, दूध के दूध आ पानी के पानी हो जेतै। तऽ अहाँ सब रहै छियै गाँवमे, तऽ किया ने हमरा भौजाइके जाके कनि उलहन पड़ता दै छी, कनि थूक जा जाके दऽ दै छी? आँय, अखन हम काज कुमार छी, आइ ने काल्हि तऽ हमर बियाह हेबे करतै, हम तऽ कुमार रहबै नहि। तऽ बियाह नहि 2 साल में होतै? 4 साल में बियाह शादी हेबे करतै। अखने से कहै छै कि भिन्न हो बंटवारा कर, भिन्न केना हो भिन्न हो बंटवारा कर। जेतै? आँय? अच्छा, इहे कहियौ, ओकर बियाह शादी तऽ जरे साथ में भेलैया, भेलै जरे ने? साथ के रुपया पैसा लगलैया। उहे ने कहै आँय? छी। आइ जाके उ भिन्न भिन्न का हो जेतै, अहाँ जे बियाह शादी करबै तऽ अहाँके कर्जा बियाह तऽ अहाँके माथा पर हो जायत। हेतै ने? आँय? तऽ तब हम बाहरमे हिसाब निकलि कऽ के गेलै। लेबै। आँय? आ ओहो सझिया में बियाह भेल छलै। आब जे हेतै ने तऽ कब हम बियाह करबे नहि करबो। सझिया में बियाह भेलो, सब कुछ में आधा आधी करबा तऽ कर, बहुओ में आधा होतै। हाँ। आब हम इहे करबै, आब दिमाग में सोचि लेलियै हन। यौ बौआ। कहबै बहुओ में हमरा आधा दी। अरे सब कुछ में आधा आधी होइ छै आ बहु में नहि होइ छै। हेतै केना ने? जब सर संपत्ति बटेतै, रुपया पैसा आधा आधी होतै, तऽ बहुओ में आधा आधी लेबै। आब ओ ओते करतै तऽ आब हमहूँ नहि छोड़बै हम। हाँ तऽ जाउ करू ग, आब हमसब कथी कहब? अच्छे बात ला हम झगड़ा लड़ाइ नहि करे जाय, जाउ अपन बियाह शादी कऽ लू, बात खतम करू। तऽ आब अहाँ कहै छी नहि, हम ओहीमे से आधा आधी लेबै, तऽ जाउ दूगो लोकके बैठैया, आब दूगो से समाज जे कहत से करब अपन। हाँ, तऽ आब उहे करबे करबै, आब दोसर कोनो उपाय नहि है। दू टा में से एकटा करबै, या तऽ नीक जकाँ रहतै तऽ ठीक है, नहि रहतै तऽ कहबै सब कुछके बँटवारा करबा, तऽ हमरा सब कुछमे आधा आधी चाही की, तभिए फैसला होतै, नहि तऽ ओना हेतै नहि। अच्छा, आब जाउ, आब अहाँ दुनू भाइ जेना करबै तेनाहिते तऽ सहियो समाज अहाँ सबके, मगर एगो बात है, सही समाजके जेना अथी होतै, समाजमे अतै तेना अहाँ सब कऽ देतै, दुनू भाइ अपन कऽ लेब। हाँ, उहे ठीक। करबै। ओहे ने गाँव देखै छियै समाज- पहिले की कहै, घर पर जाके बाबू के पठेने अच्छा, रहियै, बाबूओ गेल होतै घरे तरफ। जाउ, हमहूँ जाइ छी ठीक। कनिका। ठीक है, गाँव। चलै छी। आँय, कहलकै कोढ़िया डरावे थूक से रे, हम डरा वाला ओ छी? ढोला भैया। हम सुखा की बात? ओ ओ की सुनै छिया? अब तऽ बुझाय हा तो जे झगड़ाइ तू सब रह जेना, ओहो पर रहना तोरा सबके आब मुश्किल भऽ जेतऽ। रे किया रे, किया? पता नहि छ? आँय, पता है सब बात। की पता छ? कुछो नहि पता। पता रहता ना तऽ एना नहि रहता। अब पता जे रहता ना तऽ बिन मिले तऽ बिढ़नी के तरह। रे ओ छोटका भाई जे ना बाबू के कान भरने है, ओकरा चढ़ाबै बढ़ाबै आ कहै कि हमर सबटा जमीन हमर नाम से नावे लिख दे, से एहनो कई बात भेलै लिख रे? नहि दऽ। भाई के हिस्सा खा जेतै ओ। अरे लिख नहि दऽ, जा रहल हन लिखबाबै लए। हाँ। हाँ, हम चौक पर सुनलियै कि आब सब जमीन जते है ना, घर घराड़ी जते, खेत खरानी, हाँ, सब छोटका के नामे आब कह देता। लेते रही बाप के ठुल्लू। अरे तोरी हाँ, बहिन, बुझा। चल जाबा चित्रा के झटक बुझा में। के मन बाबू केहन है, कई केहन है दू रंग नेट करे वाला। हम तऽ कहे झा झाँटिया बाजि देलकै ई बात, लेकिन सही में सुनली ई बात रे? नहीं, हम तो हमार कान तो उड़े है ना, कतौ तो सुन के चलि आयल होते। अरे चौक पर कुदुर उदुर होए, चाय पिए हमहूँ जाइ छियै, और गाँवो के लोग सब बैठे है, सब कहै छलै एहन बात। ई बात हरगिज नहि होय देबै हम, हरगिज नहि होय देबै। आइ रे भाई भैयारी के हिस्सा जाय छोटका के नाम लिख देते रे, छोटका भाई के हिस्सा लिख तोहर देतै। घर के मैटर साथ तू सब ने समझबह हा कि की मैटर है की नहीं मैटर है तोरा दुनू भाई में आ तोरा बाप में। आँय? ठीक है, ठीक है, जैसे अखने हम अपना बहू से विचारै छियै का, आ जाके हम बाप के कहबै। मगर सब एगो बात हम कहबै। सुना ना भैया, एगो बात हमार देख, छोट मुँह बड़ी बात, तोरा तऽ छोटा छियै, नीक बात समझेबा। देख, ई जोर जमीन जे है ना, ई एते धरल के धरल रहि जेता। ई न साथ लऽ के एलहक हन आ न साथ लऽ के जेबहक, बुझलह कि नहि? ई जमीन खातिर भाई भाई में लड़ाई नहीं कर। लड़ाई हम बुझलहक? करै तू छियै। ओकरा मारबहक, उ तोरा मारता, उ तू ओकरा कपार फोड़ दो, तू कपार, ऐसे किछु नहीं होते। एक खून छा, दुनू एक मिल के रह। रे तू कोई- नहीं पढ़ल लिखल, भाई पढ़ल लिखल कहिया छा, उ तक, समझदार कहिया छा। तक एक मिल के हम रहिए? उ जुअनका जे ना कमा है ना खाता है ना, बुढ़वा उ एगो रुपैया हमरा घर में दे है। आ देख, अभी तऽ छोट अकेले है। हमरा जे ढौ ढीला अभी भेल उ है देख, कमाइत अभी उ कमाइत। तोरा से छोट है, उ चाहे कि हम छोट छी ना, बड़ भाई है, कनि हम ऐश मौज कर लू। फिर ओकर विवाह होते, जिम्मेवारी अथी पड़तै माथा पर, फिर कमाए लगतै। अरे तू छोट में नहीं अथी घूमे चलहक? कहिया तू कह ना। कहिया सीखते रे? आय, अब धिया सीखबे पुता है वो, करतै। धिया पुता है रे। ताहि दुआरे भैया देख जर जमीनके लिए ने लड़ाइ झगड़ा नहि करऽ, हमर कहना मानऽ तऽ जे है वएहमे मिल बाँटि कऽ रह, बाबुओके समझा, बुझल? तू बड़ लड़का छहक बेटा छह, बुझल? तू जे समझबहक ने, बड़ लड़का ने घरके गार्जियन, अगर बाप मरि जेतौ ने तू ही सबसे बड़ा बाप बनि के रहबह, गार्जियन बनि के रहबह। तऽ तें तोहर दुआरे हम- जतो छह सबके सब हम समझि के बुझलियै रखना। हमर भाय आ बाप से ई बात सुझेला देखक नहीं है। भैया, देखक। बात बुझे वाला नहीं है देखक, हमर भाय। देखक, एगो बात हम जल्दी समझा के हम जाइ छै, लेट होइ छै। देखक झाड़ू जे होइ ने झाड़ू, हाँ। झाड़ू झाड़ू के तिल्ली जे अलग अलग रहे तऽ ओकरा कोइ मोल नहि रहै छै, बुझलक ने? आ झाड़ू के तिल्ली जब इकट्ठा होके मुट्ठी बंधा जाए है, अगर बांध है तो मार्केट में ओकरा 100 रुपये के बोल लग जाए है। तो झाड़ू के तिल्ली के तरह बना, लेकिन इकट्ठा भाई हमर बन के रहा। बनतै तब ना रे। बुझलक कि ना? आ बिखर जब तो कोई मोल नहीं ताली रहता। दुनू कात से बजै है, अकेले नहीं बजै है। तू बड़ छहक ना, हाँ। तू समझबहक, समझतै, जाइ छियै। पढ़ल लिखल इंसान से समझतै। आ स्थिर से मगर समझबै जमीन छियै, के नहीं झगड़ा समझतै तऽ पंचायती बैठेबै हम। कुलक्षणी भऽ जाय तऽ कोनो घरके नीक नहि रहऽ दैया। कथी भेल काका, किया बोलै छथिन? की हाल चाल छ कनिया? हमर हाल चाल तऽ ठीके छै, हिन अपन बताबथ ना। की कहबा अपन, की कहबा? हाँ देख, तोरो ओहिठाम तऽ जे छै से तू सब दू तीन भाय छहक। छेबे करे की? आँय? आँय? तऽ कहियो जे छै से कोनो झंझट भेल हा? ना, आँय? हमरा तोहू तऽ सबके परे घर के छहक, ओहि घर में आयल हम छहक। सब ओना करत अहाँ सबके दिन दुनिया कटत। आँय? पता नहि कोन खानदान के छै हमर पुतोह, नहि जाने कते दिन बियाह के भेबे केलैया, एते सुन्दर हा राम जकाँ हमर बेटा छल हा, आ तकरा बहसा कऽ एकदमसँ कान भरि कऽ, कान भरि कऽ तते कान भरलकै मौगिया आ हमर पुतोह घरबाके कान भरि देलकै। कहलनि काका तऽ जब पुतोह जे झगड़ा लड़ाइ करै छनि तऽ किया नहि बँटवारा कऽ दै छथिन, दुनू भाइमे बाँटि दै छथिन? है, आँय? केना बाँटि दियै, केना बाँटि दियै? आइ अखने बाँटि दियै? छोटका बेटाके हम बियाहे नहि केलहुँ हँ, मंगलाके बियाह नहि केलहुँ हँ। आइ हमर कहब कि ठीक छै बौआ रे, अखन तऽ ई नहि कोनो काज धन्धा करै छै, अखन पढ़ि लिख लेलकैए, कतहु नौकरियो नहि भेलैए, कतहु शादी बियाह कऽ देबै, कनिआँ एतै तकरा बाद नहि दुनूमे बनतै तऽ बँटवारा कऽ देबै। नहि, हमरा एखन बँटवारा कऽ दिअ अचानक। आँय? आजकल के जमाना में भाई भाई यार केकरो कोई नहीं होइ छै। आँय, कहीं खाना पीना बना कऽ देतन, ओहिमे दवाइयो उवाइयो धऽ देतन, कुछो धऽ कऽ खियाइए देथिन, मरि जैथिन तब आदमी कथी करथिन? आँय, जमीन लऽ कऽ ढो कऽ जैथिन, मरथिन ओतऽ ले जैथिन? आँय? सेहो कऽ सकलै। हाँ तऽ नहि देखलखिन हँ नहि पछवाड़ी टोल में एगो मौगी के अपना ससुर के दवाई खिया कऽ मारि देलकै आ दियोर के। आँय, जमीन आ जथा के विवाद नहि छलैया। हमरो सएह डर होइए, मरऽ नहि चाहै छी एखन कनिया हम। तऽ ओही लए कहै छियनि, नहि तऽ बेट मंगला बौआ शादी बियाह करै छियनि तऽ शादी बियाह कऽ देथिन, पुतहु ओतनि बना कऽ खियेतनि आ नहि ओ बियाह अरे तऽ शादी हमरो- करतै। सुन ने, हमरो सएह विचार अछि। हम कहलियै कि ठीक छै बौआ, तोरा नहि रहऽके छौ तऽ कोनो बात नहि, भिने होइके छौ तऽ छोटकाके हम बियाह कऽ दै छियै मंगलाके। हाँ। आब भिन यदि भऽ जेतै तऽ हमरा बना कऽ के देतै खाइ लए? आँय, हे के देतै बना भगवान, कऽ तऽ खाइ लए? उएह बात हम हिनका कहै छियनि, हिनका अपना हाथे बना कऽ खायके मन तऽ खाथिन आ नहि तऽ अपना लगा जमीन जथा बाँटि देथिन, अपन कुछो करक, मरक खटक रहक आ चाहे नहि रहक, हिनका तऽ माथा पर से बोझ उतरि जेतनि ने। आ छोटका बेटा है तऽ छोटका बेटाके बियाह शादी जहिया करथिन तऽ पुतोह बना कऽ खेतनि। नहि नहि, बना से तऽ नहि हुअ देबै। जाबे हम छोटका बेटाके धूमधामसँ बियाह नहि कऽ लेब ताबे हम जमीन बाँटि नहि सकलियै, नहि बाँटि सकलियै। हँ तऽ जात बुढ़बा, आब हम हिनका समझैलियै बुझेलियै, नहि मानै छथिन, तब हम कथी करियै? हम जाइ छी, अपन करथिन झगड़ा। नहि बँटबै तऽ नहि। या जुलुम भऽ गेल बे। कथी भेलै, कथी भेलै, के मरि गेलै? जे मरलै हन नहि कोइ, ई आगि लागल है। घरारी जे है छोटका भाई के नाम अपन बाबू, हम बाबू कोयला गेलै हन, छोटका भाई के नाम कोयला जा रहलै हन। हाँ बाप रे बाप, यौ जुलुम भऽ जेतै यौ। ये हम तऽ कहली झगड़ा झाँटी में कहीं पीत गोसा में हमरा कहलकै उ बात, लेकिन हकीकत में चौक पर जे गुदगुद होइ छलै ना तऽ हमरा मनसुखा सबटा बात कहलक हन। बाप रे बाप, आँय? अगर लिखा गेलै जमीन तब कथी लऽ कऽ रहबै हम? कतऽ रहबी दुनू परानी प्राणी? करबै? आइ कतऽ आँय? रहबी? तब तऽ उ छौड़ा चश्मा वाला और उताने चलते, जोन कटा नहीं कमाइ छै। आब से देखियो एते हमरा बाप के केहन नीति के आदमी है उ, केहन नीति के आदमी है। आब आइ दिस। जै आब बड़का दियौ। बेटा के हिस्सा काटि के छोटका बेटा के नाम लिख देतै को। आइ आब दियौ ओहि दू बोंगा के दू डिट्ठा के ना, आइ बहनी ने सन झटली बहु पता के, तऽ फेर हमर नाव नहि। ई सरधुआ हेजा वाला, मरकी वाला, टुनकी वाला, लकबा वाला जन्माबै बेर में दू दू गो रहे आ आ हिस्सा एगो बेटा के देतै? आब की करियै? एगो बेटा के हिस्सा की देतै? करियै यार, आब कोन रास्ता हो अपना सबके, कोन रास्ता हो? चैन रहू, पहिले आबऽ दियौ, पहिले आबऽ दियौ यो, कोनो ने कोनो दिमाग निकालबे करबै। अहाँ घबराइ छियै कि? अखन लिखलकै हन नहि ने? नहीं। हाँ, तऽ नहि अभी नहीं लिखल के हाँ, तैयारी नहीं कर रहले हैं। नहि घर लिखलकै हन हमर ने? जमीन हमर जा देलहुँ ये ले, ये हम ले। घर के प्रधानमंत्री हम। आइ घर के ए, प्रधानमंत्री हाँ, बाबा। सब करो। ए कन्या के रे बाप रे बाप रे बउआ रे मर रे रे माय दल को रे बाप रे बाप रे ब्या गए ब्या गए ब्या गए रे मांगला। नकमासा के फाड़ देबै हम, नकमासा के दू रंग ने। आइ दू रंग ने आय। कत सबटा तो करबै छ। हम करबै छियै ने? सबटा तो हम करबै छियै ने? चारि किता के केस नहि कऽ भीतर घुसा देलहुँ। टेंशन नहीं ले ससुर जी, चार किता तू करबो तऽ हम जइबा कि नहीं जइबा, लेकिन अगर एक किता हम कऽ देलियै हाँ। तऽ तोहर जेल में जइना पक्का। हमार? हाँ। हाँ, हाँ। पहिला नंबर बलात्कारी केस ठोकबा, दोसर नंबर दहेज प्रथा में अरे ठोकबा, बाप रे बाप। तेसर नंबर टॉर्चर केस में ठोक देबा, है ना? दफा पर दफा लगा देबो जे कहियो तोरा मरला के बादो बेल नहीं मिलत, है ना? हाँ। पुलिस पर आ कान खोल के सुन ले सबटा बात माँ बहू के। तू दूगो जन्मेलहो ना? हाँ। आ तऽ हमरा से के हिस्सा उड़ गेलै। कतऽ गेल हमर हिस्सा? नहीं, हम कहलियौ ना कि हम छोटका बेटा के धूमधाम से बियाह करबौ। हाँ। तकरा बाद बंटवारा करबौ, आ तो सब अपने जे छै कहऽ लगला कि नहि अरे तोरा बियाह कऽ देलियौ, तोहर मौगी आबि गेलौ, तोरा बना बना कऽ ऋण के देतौ खाइ लए, आ हम जाउ एहि बुढ़ारी में? नहीं ससुर जी। आय? अहाँ नहीं जाम, अहाँ बैठ के खाओ। उ जुअनका जे चश्मा लगा के घूमैया सौंसे दुनिया, हीरो पानी देखाबै है। हमर से खटै छै। आह। से किया ने कहै छै जुअनका के कमेत? आय, अहाँ के हम का कहै छी कमाय लए, अहाँ बैठ के खाओ, लेकिन नहीं, जुअनका नहीं। के कहियो कमा के तऽ आनत। बियाह नहि भेल छलैया। हाँ। हाँ? तऽ इहो अहिना चश्मा लगा कऽ घूमै छलैया, आ हम जे छै ने हाँ। बना बना कऽ खुअबै कोई छलियै। बात नहीं, वहाँ के सबके बेटा समय या- अबै, हम बड़का नहीं। छै घुमबै नहीं। नहीं, नहीं। हम वहाँ के बेटा यहाँ खियाइयोगो। जँ हमरा सबके देखरेख करबै तऽ की देबौ भेलौ बाबू? आ नहि तऽ हम एलै, छोट एलै जुअनका। बौआ बड्ड एलै जुअन कत्ता एलै? ए, बड्ड मारल को दुनू। मारे से एकरा थोड़े कुछ होय वाला है। मारे तहन जते मारे मारते, वकील से बात कऽ लेने छियै, कागज पत्र सब कुछ ओके हम कऽ लेलियै। से भऽ गेल। बस तोरा साइन से से अंगूठा भऽ दै गेल के। रे होय तऽ मत ना रे। रे होय तऽ मत ए, ना। तोरा कहै से रे पंचायती बैठा देबौ। ए, हम डरे वाला मुखिया बेटा नहीं सरपंच छियै। वार्ड नंबर के उतारि देबौ। हाँ तऽ आब मुखिया कहियो सरपंच देबै। कहते ने बुढ़वा के किया मारे छियै? किया मारै छी? कहतै। हाँ। कहतै, हमरा नहीं सुनै के या तोहर दुनू बाप बेटा के भार नहीं उठबै। बौआ, हम जाइ छियै बना हम के लड़ाई आ कागज दूध पर के दूध साइन पानि कऽ के। देने छियौ। हाँ। हमरा मारबे करतै, काट बाला काट। हाँ। काट सुति रहल या ला काट। ठीके मारि कर- देबा। ठीके कर रहल मारि है। देबा, ला हाँ। काटि दे। टेंशन नहीं ले। काटि दे। टेंशन हाँ। नहीं ले। हम जय कागज पर साइन कऽ देने भऽ जय गेलै। दिना काटि दे। पता लागि गेलै। सबके काटि दे हमरा। करते किया? आइ छोटका बेटा करे तब छोटका बेटा ने मरते तऽ बड़का ले। मुखिया जी कहै छै कि दुनू पंचायती साबा बैठा मिल के जखनी में तक ढेलवारा गोसाई है जे जनी से तनी से ढेला फेंक दी मार दी। तऽ हम जाइ छियै तऽ मुखिया सरपंच के कहै लए। कथी रे बौआ। बूढ़ घरे में दांत काटि दे। हट, हट। घरे में दांत काटि दे। मार मार मार। ला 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 डंडा। एला ना फटला रे। जा मौगी। देखै छी, देखै छी, देखै छी, देखै छी, देखै छी। हमरा मारी रे, जेल। देखै छी। छोटी पैसा। आने बो- रे खेला हाय, खेला चल छै दुनू चल भाई रे। एखन के एखन सबटा लिख दे। क्या कभी चल चल, चल आखिरी के लिख दे। चल जेबी। जा जा।